अयोध्या मथुरा माया काशी कांची अवंतिका पुरी द्वारावती चैव सप्तैता मोक्षदायिका। नमामि मिथिला। अपने तमाम आबाल वृद्ध के मिथिला टीवी में हार्दिक अभिनंदन अछि। ज्ञातव्य अछि जे वर्ष 2020 के शारदीय नवरात्रिक मध्यातिथि पंचमी जे सरस्वती पूजा के नाम सँ प्रचलित अछि तकरा पर भारतक राजधानी में प्रवासी मैथिल संभवतः अपन एकाधिकार स्थापित करऽ में सफलता के पूर्वाशीष पहुंच चुकल अछि। दिल्ली के तमाम निम्न आय आ मध्यम वर्गीय जनवृत्त में सरस्वती पूजा गजह पटार जका आयोजित भेल। एहने में उन्नति कोटि ओहो में शैशवा काल में एक संस्था अनुकरणीय रहल से कोना तँ अपने स्वयं एहि संस्था के 4 गोट वीडियो मिथिला टीवी पर देखल जाओ आ अपने अपन निर्णय भेजल जाओ। एहन तमाम संस्था के शुभे हे शुभे, संस्था के शुभे, संस्थाक संचालक समिति के शुभे, शुभे हे शुभे। शैले शैले न मणि नित्यम मुक्ता न गजे गजे साधवो न ही सर्वत्र चंदनम न वने वने। आओ पहुंच गेलहुं रोहिणी सेक्टर 24। मैडम, आइ सबसँ पहिने अपन एकटा छोट परिचय मिथिला टीवी के दर्शक श्रोता सब्सक्राइबर जे देश विदेश में देखै छथि हुनका अपना सबसँ अपना मुँहसँ एकटा छोट परिचय दियौ। परिचय, हम छी आभा झा और हम दिल्ली में आए भऽ गेल हमरा 17 साल, 17 साल से इम्हर छी जी। बस दिल्ली में अपन मिथिला कल्चर के जेना भऽ सके प्रचार प्रसार में हम सब छी जी। कि अपन कल्चर अपन जे एकटा संस्कृति है जी। ओ कतौ नहीं हेराय जी। अपन भाषा जे है ओ सब गोटे जतऽ रही जी, जी। सब अपन मैथिली भाषा के बाजैत और मिथिला से प्रेम करैत जी। से हम आइ के समय में मैथिलानी के जे आवश्यकता है समाज के कंधा से कंधा मिला कर चलऽ के लेल, ताहि में अपने के की लागि रहल है कि जे मैथिलानी पूरा तरह से सहयोग देबऽ के लेल मैच्योर भऽ गेलै या ओहिमे कमी छै? नहीं, अहाँके मतलब है कहके कि महिला वर्ग जे मैथिलानी से यह मतलब है जी। अहाँके? नहीं, बिल्कुल मैच्योर छथिन। आइ काल्हि हम देखै छियै जे जतेक महिला वर्ग छथि ओ बिल्कुल आगाँ आबि रहल छथि जी। किछु आवश्यकता एखन आर छै जी उभरऽ के, क्योंकि एखनो तक घर तक सीमित रहऽ वाला बात छै। लेकिन ओ घरों में रहि कऽ हम ई देखै छियै जे हमसब कतौ छी, देश में विदेश में, अपन मैथिली के नहि छोड़ै छी। बच्चो सबके अपन भाषा के महत्व आर ओकरा सबके सिखेनाइ हुनका सबके, ई हमसब जे छै नहि छोड़ि रहल छियै। तऽ हमरा लगैए एहि तरीकासँ हमसब योगदान कऽ रहल छियै। आइ वसंत पंचमी के शुभ उपलक्ष्य पर वसंत रंग के साड़ी अपने चुनलिए, जहन कि दिल्ली में सूट प्रथा बेसी चलै छै, एकर की राज ये? साड़ी तऽ देखियौ ई मिथिला के नहि बल्कि पूरा भारतवर्ष के हमर सबके एहन परिधान छै कि जकरा में महिला के एकटा अहाँ कहियौ जे आइडेंटिटी आर एकटा जे अपन अस्तित्व छै ओ उभरि कऽ आबै छै। आर इएह सब मौका होइ छै, चूँकि हमसब आब विदेशी परम्परासँ बहुत प्रभावित छी तऽ हर तरीकाके कपड़ा पहिरै छी, ओकरा लेल रोक टोक नहि छै, लेकिन इएह सब अवसर छै जाहिमे अपना आपके हमसब संस्कृतिसँ अपन परिधानसँ जोड़ कऽ राखि सकै छी। तऽ एहि दुआरे हमरा लगैए जे एहन सब अवसर पर तऽ हर नारी के, हर पहिरबाक एक चाही। महिला के जी, जी। अपन कल्चर के जीवित रखे के लेल जी, जी। ई चाही कि ई परिधान के जरूर पहिरबाक चाही, कियाकि हम जे अपन देवी देवता देखै छियनि, जतेक देवी देखै छियनि, हुनको सबके हमसब एही परिधान में देखै छियनि। बिल्कुल। तऽ एहि दिन बसंत पंचमी के दिन क्या कोनो पूजा लिअ, कोनो शुभ कार्य लिअ, हमरा लगैया कि हमसब ई चीज के जीवंत राखी। बिल्कुल। आइ वसंत पंचमी के शुभ उपलक्ष्य पर अपना हम उम्र या बाकी तमाम मैथिल के की संदेश अपने देबऽ चाहबनि? आइ के दिन चूँकि ई सरस्वती जी के महिमा के आर सरस्वती जी के पूजा अर्चना के दिन छै, बसंत पंचमी के दिन हम इएह कहऽ चाहै छियै कि एखनो हमरा सबके मैथिल जे लोक छथिन, जतऽ छथिन, हम देखै छियै, हमरा खुशी होइए बहुत दूर दूर तक, चाहे ओ एब्रॉडमे यूएस हुए चाहे कतहु छथिन, ओ सब अपन संस्कृतिके जीवित तऽ रखने छथिन, लेकिन तैयो दिल्ली सबमे हम देखै छियनि लोकके अपन मिथिला के हुआ में या बिहार के हुआ में हुनका सबके झिझक छनि कनि बाजऽ। तऽ ओहि चीज से हमरा लगैया कि ऊपर उठा के चाही। आर अपना आप के प्रेजेंट करऽ में, अपना आप के एक मैथिल के रूप में उभारऽ में या कहऽ में गर्वान्वित अपना आप के महसूस करबाक चाही। तऽ एहि दुआरे ओहि लेल मिथिला समाज के एकजुट भेनाइ आर आपस में आदान प्रदान हर एक तरीका के सहयोग के, आ चाहे वो मैथिली कल्चर हुए चाहे साहित्य हुए, रहल सरस्वती ज्ञान के देवी छथिन। जी, जी, जी। तऽ हम चाहबै कि एहन ज्ञान सब में, न मैथिल खाली लोक में नहीं, सब में एहन ज्ञान होय कि जे एकजुट भऽ कऽ एक एकता के जे भावना जे जी, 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 जे जी। आइ पूरा देश कतौ ने कतौ ओकरा देश के जरूरत छै। जी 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 तऽ ओ हम चाहै छी जखन हम सब छोट छोट वर्ग सँ मैथिल अपना में आर सब एहिना कऽ के कम्युनिटी जखन अपना में एक एकता देखेथिन तऽ एहिसँ देश के हुआ के भावना जे हम देश के छी ओ भावना आगा बढ़त। तऽ हम चाहै छियै माता सरस्वती एहि ज्ञान के सब में मतलब प्रवाहित करथिन। बिल्कुल, बहुत नीक मैसेज देलियनि हँ जे आइ एक सूत्र में बननाइ बहुत जरूरी छै और ओहि एक सूत्र के बनला के बाद में बहुत टा चीज ओहि पर सँ जुड़ल छै और ओ अपने आप ओकर फल भेटतै। बहुत बहुत धन्यवाद लेकिन अपने के। हमसब सूत्र में बांधि रहल छियै। आइ से अगर अहाँ 15 साल पहले के देखियौ तऽ ई संगठन एहन मजबूत नहि छलै रह जेहन आइ छै। ठीक छै, तऽ ई बहुत पैघ बात छै। आइ संगठित भऽ रहल छी, भऽ रहल छै। सब छोट छोट जे कार्यक्रम के लऽ कऽ समाज में ठाढ़ भऽ रहल छी। हम सब एक इकट्ठा होइ छियै और जुड़ि रहल छियै। आइ से अहाँ अगर 15 साल पहिने जाउ तऽ अहाँके एतेक मैथिल एक जगह नहि भेटैत रहै। बिल्कुल। आइ अहाँ जतऽ ठाढ़ हेबै अहाँके 10 मैथिल चाही तऽ 10, करके 20 शहर चाही में। 20, 100 चाही 100। आर एहन भऽ गेलै हन जे अपन सबके गाँव में कम शहर में ज्यादा। हाँ, शहर में ज्यादा है। ठीक छै, बिल्कुल। तऽ ई बदलाव आयल छै। मैथिली सब और इकट्ठा होइ छै। तरक्की के इहो एक बहुत पैघ लेकिन रास्ता वएह छै। छै कि मैथिल छी एहि प्रदेश के छी, ओहि प्रदेश के छी, ओ जतबे जरूरी छै, ओकर साथ साथ हम ई पूरा देश के छी, ओ भावना के बहुत जरूरी छै। बहुत जरूरत और ओ छै। वएह छोट छोट लेवल से लोग सब ई भावना के विकास भऽ सकै छै। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद। श्रीमान के चुनाव में यदि थाला के विधानसभा है ताहिठमन एकटा मैथिल के सेहो टिकट भेटल है भाजपा से, और एहिठमन एहिसँ पूर्व चुनाव में झाड़ू छाप यानी अरविंद केजरीवाल के सीट भेटल रहे, एहि बेर की संभावना है? अहियो बेर हमरा धर्म अगर जे जगह हम छी ओहिमे हम चाहबै अरविंद केजरीवाल जी फेर दोबारा आबत, हमर सीट आम आदमी पार्टी के दिल से चाहबै। सरस्वती माता की आरती की जय, सरस्वती माता की, बोले सरस्वती महारानी की। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तँ तत्क्षण सब्सक्राइब करू। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि W W W dot Mithila TV dot wordpress dot com.